गाममे अहाँ लऽ सकै छी कश्मीरके मजा, चाहे शिमलामे रही कि मनालीमे रही कि कश्मीरमे रही। देखियौ तऽ बाप रे बा, धोनि देखियौ। की ताकै छै? कुत्ता बच्चा। ए, कहाँ गेलौ? भैया छै, भैया कहाँ गेलौ? कुत्ता बच्चा ढुसका देखै छियै, एकरा तोड़ियौ, गरम छै बेसी। आ धनिया पत्ता चटनीमे लगा दियौ। ले कौन है वो, खा ले। बहुत बेसी प्यार छै एकरा हमरासँ। ऐ देखियौ, सब खुश छी। देखियौ भैया, देखरा सबके पुलिसके गाड़ी गस्तीमे हमर सबके घरके सामनेमे गस्तीमे आबै छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर भोर भऽ गेलैए आ जाइके छै जिम, लेकिन बाहरमे धुनि जे लागल से की कहू, बुखार छोड़ा देतै। चलू, नया सालके शुरुआत भेलै भयङ्कर ठण्डा आ कोहरा आ धुनिसँ। गाममे अहाँ लऽ सकै छी कश्मीरके मजा, चाहे शिमलामे रही कि मनालीमे रही कि कश्मीरमे रही। देखियौ तऽ बाप रे बा, धुनि देखियौ। कहै छै ने, मतलब हम कहै छी अहाँके जे मतलब 100 मीटर नहि, मतलब 20 मीटरसँ बेसी नहि देखा रहल छै आगाँ। देखियौ केहन कोहरा छै, भयङ्कर धुनि छै। देखै छियै, अजीबो गरीब धुनि। लेकिन हमसब की करबै, जिम जिम जायके रहै छै भोरे तऽ जेबे करबै। बाप रे बा, जियो 2024 शुरुआत केलहुँ हेँ अहाँ खतरनाक। 2 जनवरी के भोर, ठंडा है अपरम्पार। हाथ तऽ लागै छै जे गलि जेतै, जे छै पूरा कठुआ गेल छै हाथ ठंडासँ। वएह किछु नहि देखाइ छै, डेंजर। कहै छलै ठंडा नहि एतै, नहि एलै, नहि एलै, आबि गेलै ठंडा अपना रूपमे। हमर जिमो नहि देखाइ छै, हरा गेलै। आशीष बाबू आयल हेता, एक आदमी एला है, फोन केला है। कियो केहन बुझा रहल है ठंडा? है कनि आइ बढ़ल छै ठंडा। बढ़ल, कनि बढ़ल छै, जोध ठंडा छै आइ। इनकर नाम छनि रॉको। की या बूढ़ भऽ गेला है, उमर दराज छथि, उमर काफी बेसी भऽ गेल छनि। कियो सएह ने, आ बड्ड बेसी प्यार छनि हमरासँ। देखियौ कम, देखियौ की भेलौ। बहुत बेसी प्यार छै एकरा हमरासँ। ऐ राखो। ओए रे रे, नहीं, माछियो के नहीं बैस देते हमरा ऊपर। ए बौआ, ट्रैक्टर एलै। ए ट्रैक्टर आयल, कहाँ छै, कहाँ छै ट्रैक्टर? ए हाँ, ट्रैक्टर के देखै ला ठाढ़। चलि गेलो यौ डाइपर वाला बौआ, की हाल चाल? चलि गेल? कहाँ गेलै? कहाँ है, कहाँ है ट्रैक्टर? कते गौर से देखै छियै। कहाँ गेल, कहाँ गेल? हौए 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 गेलो, देखी चलि गेलो। ता पहिरलको केहन लगै छै डाइपर में से, देखी ने जो करवा के। आ साइलेंसर में हाथ पकड़तो तऽ सब होशियारी बाहर भऽ जेतै। हाँ, हटि कऽ ठाढ़ रह, साइलेंसर में पकतो नहि। अरे रे रे, अगत्ती नहीं नहीं, ओतऽ नहि पकतै, हम अपने ध्यान देने छी। चल उमर चल, कुत्ता लाबऽ चल, कुत्ता पकड़ चल। नहीं नहीं, कथी? चलू कुत्ता पकड़। कतऽ जो कुत्ता है? बकरी बकरी बकरी। बजाओ कुत्ता के, बजाओ ना। एको बेर नहि। की ताकै छै? कुत्ता बच्चा। ए कहाँ गेलौ? भैया छै, भैया कहाँ गेलौ? कुत्ता बच्चा कहाँ छौ? हाँ हाँ हाँ, मार डंडा लगा। जोर से नहीं मारिए, धीरे धीरे मारी। पिट्टू करे धीरे से। पिट्टू कुकुरो तेरे बुढ़बा के छे, चटै छै डंटा के। पिट्टू करू ने दास, पिट्टू करू, ओकरा पिट्टू करू। नहीं नहीं मारते, नहीं मारते। नहीं मारै छै। हाँ, हमरा नहीं मारे के छलै, जल्दी। हमरा नहीं मारे के छलै, कुत्ता के मारे के छै। ओते देखी ने तोर से, तोर से। उएह छै। बानर सब परेशान छी हमसब। हैया छौ छत पर मोटका चलैत, हमरा सब बड डर होइ छै लेकिन। हाँ दुनू मोटके आयल छौ। हैया देखियौ, हैया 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 बैसल। हैया देखियौ, ओइ अंदर के ठकुआ खुआबै छी। ठकुआ अंतिम वाला ठकुआ छै, हट ठकुआ टिकरी जे कहै छै। आय ले, आया ले, आ ले ले, खोने हो खा ले रे नंगा ठर्रा रे। नांगेर देखाइ छै आब खाली। आया ले रोटी खा ले। मोटका बंदर छौ, नांगेर ठाढ़ कने छौ। खा ले खा ले। हाँ बैस कऽ को नहीं नहीं मारी, नहीं खा दे खा दे। मम्मी वीडियो बनबै छी, नहीं मारी, खा ले खो। हमर मम्मी के तऽ गहूँम आँटि केलकै ये। हे देखियौ ई गहूँम जे छै ई छीट छाटि देलकै। गेस करू जे ई कथी बनि रहल है। कतेक गोटा एकरा मलपुआ बुझि लेने हेबै, जो होलीमे बनैया मालपुआ से बुझने हेबै। लेकिन मम्मी ई छै कथी? डुस्का मतलब भेलै नमकीन पुआ, सएह ने भेलै? पुआ ओ मैदा के भेलै छै, अथी छै चाउर आटा से। चाउर आटा के छै तऽ मतलब हेल्दी भेल। चाउर आटा उड़ीद चना दालि के पीस कऽ, उड़ीद के पीस कऽ तहन बनै छै। चाउर के पुआ। एकर जे ई छै से ओहीके बनल छै ने। जे छै देखियौ अहाँके इएह छै, ई बनै छै। देखियौ देखैमे पूरा मलपुए जेना लगै छै, लेकिन ई नमकीन रहै छै। देखै छियै, देखियौ पूरा मलपुआ जेना बुझायत। ई हमर माँ एक कलाकार दै छै गुम कऽ सबके, बुझलियै? देखियौ एकदम लागल है ढुसकामे। एकर नाम के राखि देलकै मम्मी? ढुसका नीक नाम रहबाक चाही ने। ढुस पता नहि के रखने छै। बनबै छलखिन छोटका माँ तऽ हुनका बुझल छलनि, ओ वएह कहै छथिन। ओना ओतऽ नहि पुआ जकाँ देखैमे लागै छै, खायमे थोड़े पुआ जकाँ। खायमे तऽ नमकीन छै, एकदम टेस्टी रहै छै। नमकीन रहै छै, ओहिमे हरियर मिरचाइ लहसुन आदि जते चीज होइ छै सब सबटा पड़ै छै। सबटा देने छियै अहूँ? मंगरैल बहुत चीज पड़ै छै। मंगरैल सेहो? देखियौ हैया देख कऽ पूरा अहाँके बुझायत जे ई मालपुए छै। मालपुआ जकरा कहै छै होलीमे दै छियै अपना सब। हाँ हाँ खेबै ने, एकटा आओर बनियौ। राखल छै, अहाँ नहि खेबै से? हैया देखियौ, मतलब ई हमरा लए बनि रहल छै गरम गरम। हाँ हमरा लए बनि रहल छै। हाँ एकरा संगे आओर कथी छै व्यवस्था? चटनी कथी के? एहिमे कथी है? धात्री औरा धनिया पत्ता के चटनी, मतलब धनिया पत्ता और औरा। एकर संगे इमली चटनी बेसी नीक लागै छै। एहि संगे कथीके? इमलीके चटनी चाही? आँय, देखियौ तऽ ई धनिया पत्ता, लेकिन लगै छै मम्मी मेहंदी जेना ई। ओ तऽ देखबै? छै ने। हँ, तऽ मेहंदी जेना लगै छै। औरा छै। माँ, अहाँ एक साल चटनी नहि पिसबै? 3 दिन। एक साल मतलब एक साल 2023 तऽ बीते जायत ने। नहि नहि, 3 दिन चलतै, 23 छै। तऽ आइ 27 भइए गेलै, 26 छै। नहि नहि, पीसऽ पड़त। 26 छै। हँ, तऽ 3 दिन चलतै, फेर पीसऽ पड़त। 3 दिन बहुत भेलै, अपना सबके एहिसँ बेसी चटनी खपत छै। हँ, चटनी दै छियै 21 के हम। बस देखियौ, आब एहिमेसँ हम घिचबै, हमरे हिस्सा छै। तऽ प्लेट। दोसर प्लेटमे दिअ, जोगाड़ कऽ कऽ। इएह दूटा चीज, सस्ता जिंदगी, कथी कहै छै, सादा भोजन उत्तम विचार। सादा नहि छै। सादा नहि। लेकिन सिम्पले छै, कोनो एहन नहि सिम्पल छै, एकदम। भारी नहि छै। कनिक आओर दियौ चटनी। बस दूटा डुसका, ओकरा तरवला नहि दियौ। हँ, ओ नहि दियौ। ई दिअ। हमरा लाले नीक लागै। बस ढुसका, ढुसका देखै छियै? एकरा तोड़ियौ, गरम छै बेसी, आ धनिया पत्ता चटनीमे लगा दियौ नीकसँ। कियाकि चटनीके कमी नहि छै, बड़ चटनी छै। जाड़मे गरम भोजन आ रङ्ग बिरङ्गके जो भेटैत रहए तऽ बुझियौ धरतीए पर स्वर्ग छै। एहिमे हमर माँ बुझिते छियै। डुसका खा लेलहुँ, आर सुतै पर ध्यान देबै। बुझलियै? अहूँ सब वीडियोके शेयर कऽ देबै, तकर बाद किछो करब। देखै छियै केहन केहन चीज देखबै छी। डुसका आओर एखन बहुत चीज बाँकी छै। एखन ठण्डाके मौसम छै, भोजन पर पूरा ध्यान रहतै। कनि दिनमे आगि आ झाल मुरही सेहो चलतै, सब देखायत। ई अहाँके देखा रहल अइ, ई भात दालि छै, जेकि हम कुत्ता बच्चा सबके देबऽ जाइ छी। मतलब घरके सामनेमे जे बच्चा सब छै ने कुत्ताके, ओकरा सबके देबऽ जा रहल छियै। राति भऽ गेल छै, देख सकै छियै। आओर ओ सब इन्तजार करैत रहै छै, कियाकि जे पोसल कुत्ता छै ओ तऽ पेडिग्री खाइ छै, आओर ई कुत्ता सब हमर घरके कैम्पसके सामने रहै छै। सब हैत बैसल चुपचाप। देखबै छी, 6टा छै। देखियौ, हमरा देखत तऽ सब खुश भऽ जायत। 6टा नहि, 5टा छै। हौवे 5। आ हे देखियौ भैया, रुक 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 रुक। देखियौ, सब खुश छै। देखियौ भैया, देखरा सबके देखै छियै? देखै छियै? देखियौ, ई सब अनकंडीशनल प्यार करै छै। सबके भूख लागल छै। हे, लड़ाइ नहि कर। और इम्हर पुलिस के गाड़ी सेहो गश्ती में आबि गेलै। आ जा कम। पुलिस के गाड़ी गश्ती में हमर सबके घर के सामने में गश्ती में अबै छै। चलू, आब एकरा सबके खाना दऽ दियै। ई सब मारि कऽ लै छै, लेकिन तैयो दऽ दै छियै कतहु रोडे साइडमे। देखियौ, देखियौ, सब आयल। आबि जाओ, आबि जाओ। आ ले, खा ले। ओकरा कनि अलगसँ देबऽ पड़तै, ओ कमजोर छै, ओकरा नहि भेटै छै खाय लए। हो, स्ट्रीट डॉगके, मतलब जे बाहरके कुत्ता छै, ओकरा खाय लए देले। अहीं ओतऽ गेला की पुलिस वाला? खो। देखियौ, पाँचू एक ठाम खाइ छै। झगड़ा करतै तऽ ठाढ़ छियै, पिटबो करबै झगड़ा करतै तऽ। है ओ देखियौ, पाथर छै, ओकरा मारबो करतै ई सब। अरे, खाए दियौ पहिले। हम अहाँ सबके कहब, अहिना दियौ जे घरमे जे खाना बर्बाद होइए ने। देखियौ, ई पतरका, एकरा बिस्किट चाही, पार्ले जी। ई खाना नहि खायत। ओ तीनू मोटका लगै छै, दऽ रहल छै। पूरा खाना साफ कऽ देतै सब। आब एकरा सबके गुड नाइट कहि दै छियै। देखियौ, रास्ता घेरैया। चल, देखियौ कते खुश छै, खेलाइ छै। देखियौ, बड क्यूट होइ छै ई सब। देखै छियै? देखियौ। पाँचू भाय बहिनके देखियौ, 2 भाय 3 बहिन छै सब। फेर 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 हाय, चल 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 बाहर चल चल, फेर चल, भागे जाओ। आब एकरा सबके गुड नाइट कहि दै छियै। देखियौ देखै छियै, देखियौ भैया सुति रहतै ओतै। 2टा हुए है आ 3टा हैया छै। चल सुतै लए जाइ छियौ, जो तो सब सुत कऽ जो जो जो।